आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी स यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब प्रकाशनक पोथी 12 अध्याय के 7 पद सँ लऽ कऽ 9 पद धरि देखब। ओ पुरुख नेना अर्थात ओ पुरुख नेना मसीह यीशु थिकाह। ओ एहिठाम बड़ सरलता सँ पहचानल वा चिन्हल जाइत छथि। हम आशा राखै छी जे अहाँ नेनाक संबंध में खसब ने, हुनका संबंध में कलीसियाक साथ में तऽ एहि बातक बहुत जोर देवल गेल अछि। बहुत लोग एहि बातक बाजि चुकल छथि। अब ओ लोहाक लाठी लऽ कऽ संपूर्ण राष्ट्रक ऊपर नियंत्रण करताह। ई तऽ बड़ स्पष्ट संदर्भ प्रभु यीशुक दिस आबैत अछि। भजन 2 तकर 9 एहि बातक कहैत अछि। कने हमरा लोकनि देखब आ तकरा बाद प्रार्थना करब। अहाँ हुनका लोहाक डांग सँ टुकड़ा टुकड़ा कऽ देबनि। अहाँ कुम्हारक बासनक समान हुनका चकनाचूर कऽ देबनि। भजनक पोथी 2 अध्याय तकर 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। प्रेरितक पोथी तकर 4 अध्याय में ओ विश्वासीक भजनक विषय में कहल गेल अछि जे भजन 2 के संदर्भित कऽ कऽ बताबैत छथि। ओ लोहाक लाठी लऽ कऽ संपूर्ण राष्ट्रक ऊपर राज करताह। ओ प्रभु यीशु मसीह थिकाह आर दोसर केओ नहि। मसीह यीशु समस्त बुराई के समाप्त करबाक लेल औतैथ। समस्त प्रतिपक्ष के, समस्त द्रोही के नीचा करबाक लेल एहिठाम एहि धरती पर ओ औताह। ओ कोना के ई करता, ई एकटा प्रश्न अछि। ओ एकटा लोटाक लाठी सँ, दूसरा बात में ओ एकटा लोहाक लाठी सँ समस्त चीजक तोड़ि देतनि आर तकरा कुम्हारक बासनक जकाँ टुकड़ा टुकड़ा कऽ देतनि। आ जौं ई शांतिक भीड़ एहि बातक करताह तऽ ओ एहि बातक एकटा योजनाक तहत योजनाक तरीका सँ गवाही देतैथ आ तकरा कऽ देतनि। एहि बातक एहिठाम निहित भऽ कऽ बाजल गेल अछि। ई कोनो जरूरी नहि अछि जे द्रोहीक दबा कऽ झगड़ा कऽ कऽ हराबल जाइक। मुदा ओ दोसर कोनो बाट नहि अछि। हुनका दबेबाक लेल अहाँ कोना के सचेत छी जे प्रभु यीशु मसीह एहि द्रोही सभक जे कोना के राज करताह बताबैत छथि। मान लियौ जँ अहाँ संसारक कोनो राजधानी में अचानके उपस्थित भऽ जेताह तऽ की अहाँ विश्वास करै छी जे ओ सब अपन सब किछु हुनका समर्पित कऽ देतनि? ई बात तऽ पक्का अछि जे प्रभु यीशु मसीह एक रोज एहि संसार में अबैया छथि आ तकरा बाद एहि संसारक ऊपर राज करऽ जा रहल छथि। ई दुनू बात सत्य थिक। आर ओकर नेन्हा परमेश्वर आरो हुनक सिंहासनक ऊपर राज करऽ जा रहल छथि। सुसमाचार में मसीह यीशु के मृत्यु के ऊपर विशेष जोर देवल गेल छै। ध्यान दियौ, सुसमाचार सब में प्रभु यीशु मसीह के मृत्यु के ऊपर बहुत विशेष जोर देवल गेल छै और प्रेरित सभक पोथी में हुनक पुनरुत्थानक ऊपर बहुत जोर देवल गेल छै। हमरा लोकनि एहि बातक जानै छी। प्रकाशनक पोथी में जोर देवल गेल अछि कि प्रभु यीशु मसीह मारल गेलाह बा तेसर दिन जीवित भेलाह से तऽ बतेबे करैत अछि, मुदा एहिमे जोर देवल गेल अछि जे प्रगतिवादी लोक, जे रूढ़िवादी लोक दोनो मसीह यीशु के मारल गेलाक ऊपर विशेष जोर नहि दैत छथि। आर यह एकटा कारण अछि जे हमरा सब मसीह यीशु के सेवकाई में विशेष रूपे सफल नहि होइत छी, किएक तऽ हमरा लोकनि अपन अपन डफली अपन अपन राग बजाबै छी। आर जहन ओ ई सब बजलाह, जहन ओ सब एहि बातक देखलनि, तहन ओ हुनका ऊपर एहि बातक कहलनि। आर एकटा बादल हुनका सभक स्वीकार करैत छथि, ग्रहण करैत छथि जे हुनका सँ ओ झलकैत रहनि। आ जहन ओ सब स्वर्गक दिस मोन लऽ कऽ जाइत छथि आ जहिया ओ ऊपर जाइत छथि, तहन हुनका सन्मुख में ओ एहि बातक बड़ स्पष्टताक साथ गप करैत छथिन। दू गोटे उज्जर वस्त्र पहिर कऽ उपस्थित भऽ जाइत छथि आ जे कहैत छथि, एहि बातक अहाँ देख सकलहुँ प्रेरितक पोथी तकर 1 अध्याय 9 पद सँ लऽ कऽ 11 पद में। ई बाजि कऽ ओ हुनका देखैत छथि, हुनका ऊपर उठावल गेलाह और बादल हुनका ऊपर आँखि सँ लुका लेलकनि। एहि बातक हमरा लोकनि प्रेरितक पोथी 1 अध्याय के 9 पद सँ लऽ कऽ 11 पद में देखैत छी। हुनक जाइत काल जहन ओ सरंगक दिस ताकि रहल छलाह, तहन देखियौक दूटा पुरुख श्वेत वस्त्र पहिरने हुनका लग में आबि कऽ ठाढ़ भऽ गेलनि और हुनका सँ कहलनि, हे गलीली पुरुख सब, अहाँ किएक ठाढ़ भऽ कऽ सरंगक दिस ताकि रहलहुँ हेँ? यह यीशु जे अहाँक लग सँ स्वर्ग में उठावल गेल छथि, जाहि रीति सँ हुनका स्वर्ग में जाइत देखलहुँ हेँ, ओहि रीति सँ ओ पुनः औताह। प्रेरितक पोथी 1 अध्याय तकर 9 पद सँ लऽ कऽ 11 पद में एहि बातक बताओल गेल अछि जे स्वर्ग में उठावल गेल मसीह के ऊपर सँ पर्दा उठाबैत अछि। ओ तऽ महिमामय मसीह थिकाह। प्रभु यीशु मसीह जे अपन महिमा में आबि रहल छलाह, प्रकाशनक पोथी मनुखक रूप में हुनक स्वर्गारोहण पर आधारित छनि। ई तऽ ओ एकमात्र छथि जे एहि बातक बतौने छथि, एहि बातक भेदक खोलि देने छथि आ ओ समस्त बातक लऽ कऽ ऊपर आबि कऽ कहैत छथिन जे भेल छल। हमरा सबके एहिठाम एहि बातक तार्किक रूपे नहि, मुदा सत्यापित भऽ कऽ देखबाक अछि जे इब्रानियों पोथी 12 अध्याय आ तकर 2 पद में बताओल जाइत अछि। समस्त भेल एहि काजक विषय में कहैत अछि आर विश्वासक कर्ता आ सिद्ध करऽवला यीशुक दिस ताकैत रहू जे ओहि आनन्दक लेल जे हुनका आगाँ धरल छल, लज्जाक की चिंता नहि कऽ कऽ क्रूसक दुख सहलाह और परमेश्वरक सिंहासनक दहिना दिस जाकऽ बैसलाह। इब्रानियों पोथी 12 अध्याय तकर 2 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आ जे अपन महिमा के प्रकट कयने छथि आ जे किछु नहि करैत छथि, ओ अपन महिमा के विधा के देखाबैत छथि। ओ अपन बातक अपन महिमा के प्रकट कऽ रहल छथि। हुनक स्वर्गारोहणक बात हम एहिठाम देख रहलहुँ हेँ जे सामान्य भऽ गेल छल। आजुक युग में ओ कलीसियाक सेवा कऽ रहल छथि। ओ एकटा पुतक जन्म देली, एकटा पुरुख नेन्हाक ओ जन्म देली। एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि। हम विश्वास करै छी जे ई स्त्रीक यह पहचान छनि। इजरायली तऽ ओ स्पष्ट छथि जिनक वंश में प्रभु यीशु मसीह अयलाह और कलीसिया प्रभु यीशु मसीह सँ अयलाह। अपन देही के अनुसार तो इजरायली सँ अर्थात इजरायली के वंश सँ औता। हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथी सँ सीखने छलहुँ हेँ। आर पुनः हमरा सब पौलुसक विषय में देखै छी जे एहि बातक बेर बेर कोट कऽ कऽ ओ कहैत छथि। रोमियो पोथी 9 अध्याय तकर 4 पद में आ 5 पद में अहाँ देख सकै छी। हमरा सभक गलतियोक पोथी में सेहो बताओल गेल अछि। गलतियोक पोथी 4 अध्याय तकर 4 पद आ 5 पदक कने अहाँ देख सकै छी। मुदा जहन समय पूरा भेलैक तहन परमेश्वर अपन पूत के पठौलथि जे स्त्री सँ जन्म, अर्थात जे स्त्री सँ जन्म लाहा और व्यवस्थाक अधीन उत्पन्न भेलाहा। गलतियोक पोथी 4 अध्याय तकर 4 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। 5 पद के देखियौ, जाहि सँ व्यवस्थाक अधीन भेलाक अर्थात मोल लऽ कऽ छोड़ावल गेलाहा और हमरा लेपालक भेलाक पद भेटलक। एहि बातक हमरा लोकनि 5 पद में देखै छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। आ समस्त बातक व्यवस्थाक अधीन कयल गेलाहा। व्यवस्था की अछि? ई तऽ मूसाक व्यवस्था अछि जे इसराइली के देवल गेल रहनि, ओ कयलाहा। जे व्यवस्थाक अनुवाद भेल छल ओ तऽ एकटा इजरायली छलाह। आ पुनः हमरा सब गलतियों पोथी में हमरा सब पढ़े छी, गलतियों पोथी 3 अध्याय तकर 16 पद में एतत् प्रतिज्ञा अब्राहमक और हुनक वंशक देवल गेलनि। ओ ई नहि कहै छथि जे वंश सभक जेना बहुतक विषय में कहल गेल अछि, जेना एक के विषय में कैल, अर्थात एक विषय में कैलाहा अहाँक वंशक आरो मसीह थिकाहा। गलतियों पोथी 3 अध्याय के 16 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ, जेना एकक विषय में कैलाहा अहाँक वंशक आरो मसीह थिकाहा। एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि कि ओ नेन्हा मसीह छलाहा। राष्ट्रक देवार में आबै सँ पूर्व परमेश्वर अब्राहम सँ कहलनि। दोसर गप में राष्ट्रक देखार में आबै सँ पूर्व, आबै सँ पहिनहिए परमेश्वर अब्राहम सँ कहलनि, हम अहाँक एकटा महान राष्ट्रक पिता बना देब। दोसर गप में हम अहाँ से एकटा महान राष्ट्र बना देब, बनाबऽ जा रहलहुँ हैं, और ओहि राष्ट्रक द्वारा हम अहाँक एकटा बीच पठाबऽ वाला जा रहल छी। बहुत नहि मुदा एक गोटे का और एक मसीह यीशु थिकाहा। हमरा सब यशायाह के पोथी तकर 9 अध्याय के 6 पद में एहि बातक देख चुकलहुँ हैं वा देख चुकल छी, जहन ओ एहि बातक कहै छथि, किएक तऽ हमरा एकटा नेन्हा देवल गेल, हमरा एकटा पूत देवल गेल अछि और प्रभुता हुनका कान्हा पर होइतनि। हुनक नाम अद्भुत युक्ति करऽ वाला, पराक्रमी परमेश्वर, अनंत कालक पिता और शांतिक राजकुमार राखल जेतनि। एहि बातक हमरा लोकनि यशायाह पोथी 9 अध्याय के 6 पद में देखने छलहुँ हैं। जँ अहाँक लग अछि पवित्र पोथी तऽ अहूँ देख सकै छी, सत्यापन कऽ सकै छी। ए तऽ ध्यान दियौक, यशायाह इसराइली छलाह आरो अपन राष्ट्र इसराइल सँ गप कऽ रहल छथि। ओ नहि तऽ कलीसिया सँ आ नहि तऽ गैर यहूदी सँ कथा कऽ रहल छथि, मुदा ओ तऽ इसराइली सँ गप कऽ रहल छथि। आ ओ स्त्री भागि कऽ जंगल में चलि जाइत अछि। ओ तऽ हुनका एकटा जगह भेटैत छनि जे परमेश्वरक द्वारा बनल छलैक, अर्थात बनावल गेल, ठहरावल गेल जगह छलैक। महाकलेशक काल के अति विभत्स काल में, ध्यान दियौक, महाकलेशक के काल के अति विभत्स काल में इसराइलीक बचल लोक परमेश्वरक द्वारा रक्षा कयल जेताह। एहनो किछु लोक छथि जे एहि बातक कहैत छथि जे ओ एहि काल में ई सब पाथर वाला नगर पेट्रा में चलि जेताह। एहि बातक बहुत विद्वान सब कहैत छथिन कि सत्यापित, मुदा ई बात नहि होइत अछि। आर ओ सब ओहिठाम बचल रहताह, किएक तऽ ओहिठाम कोनो नहि पहुँच पाबैत छथि वा केओ ओहिठाम पहुँच नहि सकता। मुदा आजुक युग में तऽ दुश्मन आबि कऽ ऊपरे सँ बम बरखा कऽ देत, तहन मनुख कोना कऽ बचि सकैत अछि? आखिरी जगह कोना कऽ भऽ सकैत छै? हम चाहैत छी जे बमक बरखा हुएक ओ स्थान अछि पाथर वाला नगर पेटरा। ओहि प्रतिघाती अभिव्यक्ति में लोक ओतऽ जाकऽ धोखा दैत अछि आ ओ लोकक धोखा देतैक। ई बड स्पष्ट भविष्यवाणी नहि अछि आर हम नहि जानै छी जे ओ स्थान कतऽ होइत। एकरा सभक एहि बात सँ दुख नहि होइत अछि। जहन हमरा सब नहि जानै छी तऽ एकर अर्थ ई नहि अछि कि परमेश्वर एहि बातक उजागर नहि करताह वा एहि बातक नहि बतौथिन। आ जहन हमरा सब नहि जानै छी तहन आगाँ एहि बातक जानबाक प्रयास करबाक अछि, सिखबाक अछि, किएक तऽ हमरा लोकनि सिखबाक लेल एहिठाम एलहुँ हेँ। किछु बाजऽ चाहै छी जे ओ बड किछु करबाक बातक कहैत छथि। ई तऽ हमर न्याय अछि, ई हमर विचार अछि जे ई तऽ बार बार आबि कऽ, अर्थात ई बेर बेर आबि कऽ अहाँक वा हमरा कहैत अछि, जाहिमे अहाँ ओहि बातक देख रहलहुँ हेँ। स्वर्गदूतक प्रधान मिखाइल, ध्यान दियौक, स्वर्गदूतक प्रधान मिखाइल ड्रैगनक संगे युद्ध कऽ रहल छथि। आ पुनः स्वर्ग में लड़ाई भेल, अर्थात मिखाएल और हुनक स्वर्गदूत अजगर सँ लड़ रहल छथि, लड़बाक लेल निकसल जा रहल छथि और अजगर और हुनक दूत हुनका सँ लड़लाह, मुदा प्रबल नहि भेलाह और स्वर्ग में हुनका लेल पुनः स्थान नहि बचलनि। प्रकाशनक पोथी 12 अध्याय 7 पद 8 पद में अहाँ बातक देख सकलहुँ हैं। और अजगर और हुनक दूत हुनका सँ लड़ला, मुदा प्रबल नहि भेलाह आ स्वर्ग में हुनका लेल पुनः स्थान नहि बचलनि। हमरा लोकनि एहि बातक देखैत छी 12 अध्याय के 7 आ 8 पद में। 9 पद एहि तरह कहैत अछि, तहन ओ बड़का अजगर अर्थात वह पुरनका सांप जे इबलीस और शैतान कहाबैत अछि और समस्त संसारक भरमाव वाला अछि, धरती पर खसा देवल गेलाह और हुनक दूत हुनका संगे खसा सेहो देवल गेलनि। एहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथी 12 अध्याय तकर 9 पद में देखै छी। और ओहिठाम स्वर्ग में लड़ाई आरंभ भऽ गेल। मिखाइल प्रधान स्वर्गदूत आर हुनक लोक हुनका संगे युद्ध आरंभ कऽ देने रहथि, अर्थात ड्रैगनक संगे, अर्थात ओहि महा अजगरक संगे। आर ओ ड्रैगन जे अजगर कहाबैत छथि हुनक स्वर्गदूतक संगे युद्ध कयलाह और ओ एहि बातक करऽ लगलाह और अब हुनका लेल स्वर्ग में कोनो स्थान नहि बचल रहनि आर बड़का अजगरक ओहि ठाम से नीचा खसा देवल गेलैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी सँ सीखै छी। जे पुरना अजगर छलाह, जिनका शैतान बाजल जाइत छनि आ जे संपूर्ण संसारक धोखा दैत छथि, ओ तऽ धरती पर खसा देवल गेलाह आर हुनक स्वर्गदूत सब सेहो हुनका संगे खसि पड़लाह, हुनको खसा देवल गेलनि, अर्थात हुनक स्वर्गदूत सबके। एहिठाम हमरा सभक लेल एकटा युद्ध आरंभ भऽ रहल अछि। दोसर गप में एहिठाम हमरा सभक लग में एकटा युद्ध आरंभ भऽ जाइत अछि आ ओहिठाम स्वर्ग में एकटा युद्ध आरंभ भऽ जाइत अछि। संयुक्त राज्य अमेरिका के कोनो देश नहि अछि, अर्थात कोनो देशक लेल किछु नहि अछि, किछु नहि बचल अछि, जाबे धरि कि देखार में ओ आबि कऽ युद्ध नहि करैत। ई तऽ बड मुश्किल अछि कल्पना केनाइ जे स्वर्ग में युद्ध भऽ रहल अछि, मुदा शैतान एखनो स्वर्ग में युद्ध करबाक प्रयास कऽ रहल छथि। एकटा उदाहरणक साथ हमरा लोकनि एहि बातक सिखलहुँ हैं कि स्वर्ग में एखनो युद्ध चलि रहल अछि आ जाबे धरि ओ रहताह ई समस्या तऽ एहिठाम रहबे करतै, एहिठाम उजागर भऽ जेतैक, किएक तऽ शैतानक काज युद्ध छनि। हमरा सभक अयुबक पोथी में एहि बातक बताओल गेल छल जे शैतान ईश्वरक धियापुताक संगे आबे जाय सँ परेशान करे में लागल रहैत छथि। परमेश्वरक सन्मुख में ठाढ़ भऽ कऽ एहि बातक कहैत छथि। अयुबक पोथी 1 अध्याय के 2 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। एहि बातक बताओल गेल अछि किएक तऽ हुनको सभक एहि तरहक अधिकार नहि रहनि जेनाकि स्वर्गदूतक छनि, किएक तो सर्वोच्च सृष्टि के रूप में बनावल गेल छलाह। हमरा सब जकरियाक पोथी तकर 3 अध्याय 1 पद आ 2 पद में एहि बातक देखै छी। जकरियाक पोथी 3 अध्याय 1 2 पद का कने हमरा संगे अहाँ देख सकलहुँ हैं। आ पुनः ओ यहोशू महायाजकक यहोवाक दूतक सन्मुख में ठाढ़ भेल हमरा देखलाह और शैतान हुनक दहिना दिस हुनक विरोध करबाक लेल ठाढ़ छलखिन। आ तहन यहोवा शैतान सँ कहलनि, हे शैतान, यहोवा अहाँक घुड़कैक, यहोवा जे यरूशलेमक अपनौलथि वएह अहाँक डपटेक, ई की आगि सँ निकल गेलैक, ई तृतीय जकाँ नहि अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी जकरियाक पोथी 3 अध्याय 1 पद आ 2 पद में एहि तरह एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि। शैतान वएह अछि, वएह वाद विवादक कऽ रहल छथि आर ओ परमेश्वरक संगे विचार विमर्श बना रहल छथि आ ओहि बनाबे मे सफल भऽ गेल छथि। लूका रचित सुसमाचार 22 अध्याय के 31 पद एहि बातक कहैत अछि, एहि बातक बताबैत अछि। समौन, हे समौन, देखियौक, शैतान अहाँ सभक मांग नेने छथि जे गेहूंक समान अहाँक फटकैक। लूकाक रचल सुसमाचार 22 अध्याय के 31 पद में अहाँ एहि बातक देखैत छी। ओ कहैत छथिन कि समौन, हे समौन, देखियौक, शैतान अहाँ सबक मांग नेने छथि जे गेहूंक जकाँ फटकैत। एहिठाम मिखाइल जे मुख्य स्वर्गदूत अछि, मुख्य स्वर्गदूत छथि, हमरा सभक एहि बातक बता रहल छथि जे ई पोथी यहूदाक अछि। एहिके बादो मिखाइल मुख्य स्वर्गदूत थिकाह। और जहन ओ मूसाक विषय पर एहिठाम एहि बातक बता रहल छथि, ओ तऽ मूसाक देही के विषय में गप करैत छथि। दानिय्येलक पोथी तकर 10 अध्याय तकर 13 पद में सेहो एहि बातक बखान कयल गेल अछि। फारसक राजाक प्रधान 21 दिन धरि अहाँक सामना कयने रहथि, मुदा मिखाइल जे मुख्य प्रधान में से छथि ओ हमर सहायताक लेल अयलाह। एतद हम फारसक राजा सभक लग में रहलाह। एहि बातक अहाँ देख सकलहुँ दानिय्येलक पोथी 10 अध्याय तकर 13 पद में। शायद आर दोसर मुख्य स्वर्गदूत छथि मिखाइल और गैब्रियल के विषय में, जिनका नामक विषय में हमरा लोकनि पवित्र पोथी में देखै छी बताल गेल अछि। आर पुनः हमरा सब दानिय्येलक पोथी में पढ़ै छी, दानिय्येलक पोथी 10 अध्याय के 21 पद में, आ जे किछु सार जे किछु सत कथा सँ भरल पोथी में लिखल गेल अछि। ध्यान दियौक, आ जे किछु सत कथा सँ भरल पोथी में लिखल गेल अछि ओ हम अहाँक बताबै छी। ओहि प्रधानक विरोध में अहाँक प्रधान मिखाइलक छोड़ि कऽ हमरा संगे स्थिर रहऽवला आर केओ नहि छथि। दानिय्येलक पोथी 10 अध्याय के 21 पद में हमरा लोकनि एहि बातक देख रहलहुँ हेँ। एहिठाम मिखाइल जे अहाँक स्वर्गदूत थिकाह। आब जहन एहिठाम दानिय्येल प्रभु सँ कथा कऽ रहल छथि, ई तऽ ओ दानिय्येलक लोकक विषय में कहैत छथिन आ ई इसराइली राष्ट्रक संबोधन कऽ रहल छथि। आ ई बात दानिय्येलक पोथी तकर 12 अध्याय के 1 पद में बड़ स्पष्टता के साथ बताल गेल अछि। आर ई ओहि काल में निकलि कऽ ठाढ़ भेलाक विषय में बाजि रहल छथि। ओ महान राजकुमार केओ अपन धियापुताक लेल ठाढ़ रहताह। आर ई बड़ कठिनाई के काल होइत और तरह तरह के दुखक काल एहिसँ पूर्व कहियो नहि आयल छल। ओ ठीक अर्थात आर ठीक ओहि काल में एहि तरह के राष्ट्र नहि छल और ओहि काल में लोक एहि तरह ठाढ़ रहऽवला नहि छलाह। एहि बातक विषय में बताल गेल अछि, अर्थात बाजि सकैत छलाह। आ जे केओ एहि पोथी में लिखल पावल जेताह ओहि काल में हमरा सभक लग में ओ आबि कऽ एहिठाम एहि बातक देख सकैत छथि। हमरा लोकनि ई बात परमेश्वरक दिस सँ सीख रहलहुँ हेँ। एकरा दुखक काल होइत महाकलेशक काल एहि तरहक पुनः होमवला कहियो दोसर काल नहि हैत। शैतानक स्वर्ग सँ बाहर करल जेतैक, किएक तो राजकुमार छथि आर हुनक राजकुमारी छीना लेल जेबैतनि जे हुनका लग में भेटल छनि, अर्थात जे हुनका राजकुमारपन भेटल छनि से हुनका छीन लेवल जेतनि। इजरायली राष्ट्रक ऊपर ध्यान राखैत छथि। ई तऽ बड़ अद्भुत बात अछि और यह तऽ वाचा अछि, किएक तऽ परमेश्वर हुनका संगे वाचा बनने रहथिन कि हम अहाँक संगे लागल रहब, हम अहाँक संगे बनल रहब। बड़ संघर्ष आर युद्ध होमय जा रहल अछि, किएक तऽ शैतान बड़ आशा नीति सँ अपन बातक लऽ कऽ लड़ाई कऽ रहल छथि और एहि बातक ग्रहण कऽ रहल छथि, किएक तऽ ओ जानैत छथि कि हमरा कोना लड़बाक अछि। मुदा मिखाइल और हुनक दूत सब संघर्ष करता और शैतान और हुनक दूत सब स्वर्ग सँ फेकल जेताह। प्रभु यीशु मसीह एहि विषय पर लूका रचित सुसमाचार तकर 10 अध्याय के 18 पद में बाजने छथिन। ओ हुनका सँ कहलनि, हम शैतानक बिजली के समान स्वर्ग सँ खसैत देख रहलहुँ हेँ। लूका रचित सुसमाचार 10 अध्याय के 18 पद में एहि बातक बताल गेल अछि। आब हम अहाँ सँ एहिठाम आजुक दिन विदा लेब, किएक तऽ हमर विदा होय के काल भऽ रहल अछि। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ सँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।